किरण। हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सबके बहुत बहुत स्वागत करै छी। आइ के जे रेसिपी है से उम्मीद करै छी जे अपने सबके बहुत नीक लागल। तो वीडियो तो पूरा जरूर देखब। अगर वीडियो नीक लागल तो लाइक शेयर जरूर कऽ देब और चैनल पर नया छी तो प्लीज सब्सक्राइब जरूर कऽ लेब ताकि हम जेहो वीडियो डाली अहाँके नोटिफिकेशन जे छै सबसँ पहिले पहुँच पाबै। तो चलू आब रेसिपी शुरू कयल जाय। आइ हम बना रहल छी चठैल के सब्जी। सब गोटे चठैल जरूर बनबैत है, लेकिन सबके बनबऽ के तरीका अलग अलग होइए। तो आइ हम अपन तरीका अहाँ सबके साथ शेयर कर रहल छी। सबसँ पहिले चठैल के बढ़िआँसँ धो लेब आ धोलाके बाद पातर जेहन राखऽके ओहि हिसाबसँ काटि लेब। तो हम एतऽ आधा किलो चठैल लेने रहियै आ पातर पातर काटि लेलहुँ, लेकिन लम्बा शेपमे कटलियै। बहुत सुन्दर लागै छै सब्जी देखऽमे। तो चलू एहिठाम लेलियै तेल और तेल लेलाके बाद जेना पटलके फ्राई करै छी ने, हल्का सेलो फ्राई नहीं करबै, एहिठाम हम ओकरा भुजबै पटलके जकाँ कनि लाल कऽ कऽ। तो चलू सबसँ पहिले तऽ चठैलके हम भुजि लै छी। तऽ एहि जगहपर जे छै से सब्जीमे अहाँ तेलके मात्रा बढ़ा सकै छी, बहुत बढ़िआँसँ फ्राइयो कऽ सकै छी एकरा और टेस्टी लागत सब्जी। अपना सबमे तऽ कहावत छै नूने तेल ले रस और लेने देने जस, तऽ वएह बात छै। अगर नमक तेल बढ़िआँसँ रहतै तऽ सब्जी तऽ बहुत ही बढ़िआँ लगतै। तऽ देखियौ बाते बातमे एतऽ चठैल जे छै से बढ़िआँसँ भुजा गेलै। आब ओहिमे धऽ दै छियै कनि हल्दी और एहिठाम देबै नमक। नमक जरूर दऽ देबै ताकि हल्का सा जे ओहिमे रस छुटतै ने तऽ और बहुत बढ़िआँ एहिमे नमक एब्जॉर्ब करतै और जहन निकालि कऽ अहाँ रखबै तऽ ड्राइ नहि हैत ई। ताहि दुआरे ई बहुत ही जरूरी पॉइंट छै, एहिमे नमक जेबेटा करतै। तऽ चलू आब निकालि लै छियै 1 मिनट भुजलाके बाद। तऽ चलू आब सब्जी बनायल जाय। तऽ सब्जीके लेल सबसँ पहिले तऽ 2 से 3 चम्मच तेल लेबै आ तेल गर्म भऽ जेतै तऽ ओहिमे देबै जीरा। एहिठाम जीरा धऽ देलियै, देखियौ जीरा ब्राउन भऽ गेलै। आब ओहिमे देलियै हींग और हींग देलाके बाद तुरन्त ही दऽ देलियै प्याज। तऽ 2 प्याजके एहिठाम हम काटि कऽ आ देलियै यऽ। तऽ प्याज जे छै से बहुत ज्यादा लाल करऽके जरूरत नहि छै, लेकिन हँ हाफ कुक जरूर कऽ लेबऽके छै एहिठाम धीरे धीरे। तऽ देखियौ कलर चेंज भऽ गेलै। आ ओहिके बाद आब दऽ दै छियै अदरक लहसुनके पेस्ट। तऽ अहाँ अदरक लहसुन अगर लहसुन नहि खेनाइ पसन्द करै छी तऽ ओकरा स्किप कऽ देबै। एहिमे धऽ देलियै हरियर मिरचाइ और एहिसँ पहिले भुजि लै छी बढ़िआँसँ। प्याज जतेक बढ़िआँ भुजल रहत अहाँके मसाला ओतेक बढ़िआँ जे छै से कलर देत। तऽ चलू आब धऽ दै छियै एहिमे टमाटर। तऽ एहिमे छोट छोट 2 टमाटर देलियै हम एहिठाम। तऽ टमाटरोके कनि भुजि लै छियै, यानी कि सॉफ्ट कऽ लै छियै। तब तक इम्हर हाफ कप लेलियै पानि, ओहिमे दऽ दै छियै हाफ चम्मच हल्दी पाउडर, हाफ चम्मच लाल मिर्च पाउडर, काश्मीरी लाल मिर्च पाउडर, हाफ चम्मच धनिया पाउडर। जतेक ड्राइ मसाला छै सबके बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। एहिसँ मसाला अहाँके बहुत बढ़िआँ भुजाइ छै। तऽ चलू एतऽ जे छै से टमाटर छै से आब गलि गेलै बहुत हद तक। तऽ एहिमे धऽ देबै ई मसाला जे बनेलियै हम। पानिमे घोरि कऽ देलासँ मसाला छै बहुत बढ़िआँसँ भुजाइ छै। तऽ चलू एहिमे धऽ देलियै मसाला और 2 मिनट से 3 मिनट पहिले भुजि लेबै ताकि की हेतै जे पानि जे छै से बहुत हद तक सुखि जेतै। तकर बाद एहिमे डालबै चठैल। तऽ देखियौ अहाँके देखाइत हैत जे आधा पानि जे छै से सुखि गेलै और तेल जे छै से मसाला सेहो छोड़नाइ शुरू कऽ देलकै। एहि जगहपर धऽ देबै ई चठैल और चठैलके साथमे मसाला भुजबै। तऽ मसालावला जतेक पानि रहै से देखियौ तुरन्त ही एब्जॉर्ब कऽ लेलकै चठैल। तब एतऽ धीमी आँचपर पकाबऽके छै, जे प्रोसेस हेतै एकदम धीमी आँचपर। तऽ साथमे हम पहिले देबै 2 से 3 चम्मच दही। तऽ ताजा दही जे रहत तऽ 2 से 3 चम्मच देबै, अगर खट्टा छै तऽ कनि कमे देबै। आब पूरा के पूरा सब्जी छै से लो फ्लेम पर ही बनतै, एकदम धीमी आँच पर ही बनतै। किया कहि रहल छी से आगू अहाँके खुद पता चलि जायत। अगर तेज कऽ देबै आँच तऽ ओकर परिणाम की हेतै सेहो अहाँ देख लेबै खुदसँ। तऽ चलू एहिठाम देखियौ दही जे छै से बढ़िआँसँ मिक्स कऽ देलियै। आब दही देलाके बाद एहिमे नमक हम कनि कम देने रही, कियाकि हमरा काला नमक देबाक रहै। ओहो सब बुझले जे काला नमक देलासँ बहुत बढ़िआँ टेस्ट आबै छै। साथमे दऽ दै छी गरम मसाला। तऽ गरम मसाला नहि देने छलियै एखन धरि। आब सारा मसाला जे छै से एहिमे आबि गेल छै, पड़ि गेल छै। आब किछु देबऽके नहि छै, आब सिर्फ पकबऽके छै, एकदम धीमी आँचपर पकाबऽके छै आ पानिके बिल्कुल यूज नहि करऽके छै। तऽ चलू ढकि कऽ पकेबै तऽ बहुत ही बढ़िआँसँ पाकि जायत और कम आँचपर रहतै तऽ सचमे बहुत बढ़िआँ पकबो करत आ सिझियो जायत। तऽ ढकि दै छियै जब तक कि बढ़िआँसँ सिझ नहि जाय। तऽ चलू आब चेक कऽ लै छी, कमसँ कम 18 मिनट भऽ गेलैए। तऽ देख लै छियै, तऽ देखियौ कतेक बढ़िआँ सिझलै। बस एहि दुआरे कहने रही जे हम धीमी आँचपर राखै लए, कियाकि पानिके यूज तऽ करऽके नहि छै। अगर तेज पर रखतियै तऽ अहाँके बढ़िआँसँ सिझैत नहि और एतेक बढ़िआँ सब्जी नहि बनितै। हरा धनियासँ कनि गार्निशिंग कऽ देलियै जे आओर एकर खूबसूरती बढ़ि गेलै। तऽ केहन लागल ई वीडियो जरूर हमरा बता देब कमेंट सेक्शनमे। उम्मीद है अपने सबके बहुत ही नीक लागल हैत। अगर पसन्द आयल हैत तऽ प्लीज हमर चैनलके सब्सक्राइब कऽ देब और वीडियोके लाइक शेयर जरूर कऽ देबै। जब तक अपने कमेंट्स कऽ कऽ नहि बतेबै जे अपने सबके केहन लागैए ई वीडियो, अपने सब गोटेके टेस्ट हमरा समझमे नहि एतै। तऽ फेर भेंट हेतै नया वीडियो नया रेसिपीमे। तब तक बाय बाय।